आब केना काम करे ने मन लगी? हाँ गे बौआ, काम न करबी तऽ केना गुजारा चलते? आय विपद पड़ल है हमरा तऽ करते के? बड़ अपना बेटी पर घमंड करे छले, आब घमंड टूटलो। गे बौआ, एहिमे घमंड के कोन बात है? आय करै छलियै, धरै छलियै, पूरा राजपाट चलबै छलियै तऽ कहै छलियै हमर बेटी बड्ड नीक है, लेकिन हम नहि जानलियै कि एहन कुपातर निकलतै, नाक कान कटा के धऽ देत, एते बेइज्जती करायत हमर, से हम नहि जानलियै बौआ। आइ कते नाम हंसलको, तू ही चढ़ा के रखने छी, बेटी के सिक्का पर चढ़ा के रखने छी, मन बसैने छलै। गे बौआ, एना जे तू बजै छी, तहूँ तऽ काज कुमार छै। आँय, बाप महतारी तोरो पर विश्वास करैत होतू। तू जे बाप महतारीके विश्वास तोड़बी तऽ ओ तऽ तोहर अपन आत्मा जनतू ने। ओहने तऽ सब बाप महतारी अपना बेटा बेटी पर विश्वास करी है। हमहूँ कैली तऽ ओहिमे हम कौन सा गलत बात करि देली? अभियो तऽ शरम होतू नहीं तऽ कहियो ने का जिंदगी ने दूरा पर टपे देबी। कहियो से दूरा पर टपलू नहीं तऽ देखबी सब दियाद मिलके तोरा की करै छियै। गे बौआ, जे भेलै से भेल, लेकिन आब हम एहन करम नहि करब। हम अपना मनके मना लेलियै कि हमरा जिंदगीमे कोनो बेटिए नहि छलियै, हमर बेटी हमरा लागी मरि गेलै। ले जो काम कर गा। ये अहाँ हमर पहिले बात सुनू। अहाँ कैला ओते चिंता करै छियै? ये हम छी ने, हम सम्हारि लेबै। कथी ये ओकरा एहि घरमे जे हम राखली आ स्वीकार लेलियै हम, कैला हमरो मजबूरी है। मजबूरी ई है, ओ जे बियाह कऽ के लवलकै बौआ आ ओ घरवाली लऽ के जे चलि जेतै नौकरानी के, तऽ ओकरासँ हम बदला केना के लेतियै? ये उहे लागी तऽ ओकरा ओहि घरमे हम रखलियै आ ओहि रिश्ताके हम एक्सेप्ट केली न। तऽ बुझाइया हम एक्सेप्ट करे वाला छली? ओ तऽ नौकरानी छौरी हमरा भाईके तऽ दलदलमे फंसा देलकै आ हमर भाई तऽ हे भोला भाला सुधुआ है, तऽ ओकरा केना छोड़ि देबै ये? आँय, हमर भाई नहि बुझे है, लेकिन हम तऽ बुझै छी ने। अपना सब चीज बुझते में अहाँ हम छोड़ि दियै ओकरा? तऽ हम एहन दशा करबै ने जे पूरा टोलाके आदमी देखतै। हमर बेइज्जती कऽ कऽ धऽ देलक धोछियाई। कथी कही, पूरा टोलामे ये कोइ नहि चलै लायक छोड़ना है। कहै छै मलकाइन के भाई नौकरानी जोरे बियाह कऽ लेलकै हे। अहाँ बेसी टेंशन नहि करू, हम सबटा सम्हारि लेबै। कतऽ रहतै दुनू? है ऊपरमे, ऊपरका रूममे। नहि खेने छी खाना, आब खेबै कनिका देरमे। अहाँ खेली? होते जाउ अहाँ ड्यूटी पर, ओते चिंता नहि करू। लू होते। यौ। हाँ, बोलू। हमरा लगे है कि हम्म। कि अहाँके दीदी अभी तक अपना आरके नहि अपनेले है, बुझलियै? क्रोध ओकरा मनमे हेबे है, गुस्सा। बता छी अहाँ यो, हमर दीदी दिल के बड़ साफ है, बुझलियै? एहन कोनो बात नहीं है ओकर, ओहने बोली है लेकिन मन बड़ साफ है ओकर। नहि यौ, हम देखै छियै ने, कोनो काम दीदीके कहै छै हम ने तऽ हमरा पर भीतरे भीतर बहुते पितायल रहै है। ओहि कारणसँ हम अहाँके कहली कि दीदी अभी भी अपना आरसँ खुश नहि है। यौ, आब कथी कहबै, पितायल होतै नहि तऽ कैला कि ई बात अखन नए है, बुझलियै ने? लेकिन कनि दिन रहबै ने तऽ धीरे धीरे अपने शान्त भऽ जेतै। ओहिके लागि टेंशन नहि करू, कनि टटका घाव है। ठीके है, लेकिन एगो बात, अहाँ अगाड़ी पढ़ाइ लिखाइ करबै कि नहि करबै, कि छोड़ि देबै? देखियौ, आब हमर गार्जियन तऽ हमर दीदी है। आब ओ जे कहतै ओही हिसाबसँ चलऽ पड़तै, बुझलियै? आब देखियौ ने कथी कहै। हमरा नहि लगे है कि घर पढ़े लागी, वैसे पहले ही अपना आर से पितायल है ओ। आब से तऽ ओकरा हाथके बात है। कहतै कोनो बात तबे ने बुझबै। कहतै पढ़ै ला कि नहि कहतै, तब ओकर बात तऽ कनि बुझऽ पड़लै। आ हँ, एकटा बात कहै छी ठसके अहाँके, भले अहाँके हमर दीदी दूटा बात कहि दे, दू थप्पड़ मारि दे, लेकिन ओकरासँ अहाँ कहियो बदतमीज भऽ के बात नहि करब, मुँह लगा के कहियो बात नहि करब। अहाँ सब कुछ सहि लेब, बुझलियै? कैला कि हमर दीदी हमरा लागी भगवान है। ठीक है, नहि कोनो बात। जब अहाँ लागे ओ भगवान है तऽ हमरो लागे भगवाने ने भेलै। हम कहियो नजर उठा के ओ बात नहि करबै ओकरा से। एगो बात, अहाँके घर से कोनो बातचीत होइया कि नहि होइया? कोनो समाद उमाद पठेलक कि नहि अहाँके मम्मी, अहाँके भैया सब? नहि, ओहन तऽ कोनो चीज नहि पठौली, लेकिन की कहू, हमरा हमर मायके बहुत याद आ रहल है। केना हमर माय रहैत हेतै? ओकर जियैके सहारा तऽ हमही छलियै। यौ जब तक अहाँ छली घरे तब तक तऽ अहाँ करबे करै छली ने। आब अहाँसँ जेठ एगो अहाँके भैया है, आब तऽ ओ करतै ने, किला एते टेंशन करै छी? केना ओ करतै? हमरा रहिते तऽ ओ कुछो करबे नहि करै छलै। एक नम्बरके निकम्मा छलै, भरि भरि दिन घूमै छलै। माय हमर मरियो जेतै तऽ ओ एकटा दवाइ आनि के ओकरा नहि देतै, तते बड़का निकम्मा है। हे, अहाँ नहि कानू, बुझलियै? यदि अहाँके भाय अहाँ मायके नहि कुछो करतै ने, तऽ यौ अहाँ छी ने, हम छी ने, हमहूँ बेटे जकाँ भेलियै। ओहिके लागि टेंशन नहि करू, बुझलियै? हे, कथी कहै के दीदी अकेले निशा, बुझलियै? कुछो नाश्ता बनाउ ग, ताले हम कनि आराम करै छी के जाउ। भऽ जायत तऽ कहब। बौआ, कथी भेलो तोरा भाई के? कथी भेलै जानि बुझि कऽ अंठिया के तू पूछै छी हमरा से? केना केला बजै छ बौआ? हमरा नहि कुछो जानकारी हो, कहा ने कथी भेलो हा? एगो बात तू हमरा ई कहत, नहीं खाए के उपाय हो, नहीं धन संपत्ति कुछो न हो, फिर भी तोरा बेटा के कथी के गर्मी हो गई? बौआ, काकी होबो कनका तऽ मुँह सम्हारला, गे गे कर ले छा। तोरा हम हो बौआ कहै छौ, तू छा से कथी भेलो कहबा तब ने बुझबै। देखी तऽ हमरा भाई के खीबे पीबे ला लग गेलो, कपार कान फोड़ि देलको गा। आय, बड़ नीक काम केलको तोहर बेटा। हमर बेटा कपार फोड़ देलको? हाँ, पूछी ना, कहूँ जब मरि जेतै तऽ कहीं तोरे बेटा हमरा काम देता? अरे बौआ, हमर बौआ कपार फोड़ बियर लग की करू, दुनू हवा कपूता निकलि गेल। रे बौआ, कथी कहै छै हमरा? हम गरीब छी तऽ केकरो से दू गढुआ मांगे जाइ छी आ जे आबे तहीमे करै छी, खाइ छी, रहै छी। छौड़ा छौड़ी के कोन चीज? से सब नहीं बुझबो गरीब दुखिया वाला बात। जाइ छी थाना, बेटा के जेल पठबेबो, तब औकात पता चलतो तोरा बेटा के, तोरा सबके। रे बेटा रे, एना नहि बाज है, एके टोल के तऽ छै। गलती गलती भऽ गेलै, ले ऊँच तऽ हमही माफी मांगै छी। ले ने, हमरा जे करे पड़तै से हमरा कर। एके गो सहारा हमे छियै। बेटी तऽ कपूत भऽ गेल, एगो बेटा है, ओकर नाम नहि लेके जेल पहुँचेबै। नहीं नहीं, तोरा माफी मांगला से, हाथ जोड़ला से हमरा भाई के जे पिटाए लगले से घुर के चलि एतै? आय रे बौआ, एहन बात कैला बजै छै? तू जानिते छी नहि, तोरा हम पैसा दऽ सकै छी इलाज कराबै ला। हे, मतारी दाखिल हो, मतारिये समझ के माफ कर दे बौआ, हम हाथ जोड़ै छी। तोरे ठोर मुँह पर हम रुकल छी, नहीं तऽ बेटा के घर से घींच के ट्रैक्टर में बांध के जे घिसिएबो ना तऽ कोई बाप नहीं बचेतो ओकरा से, याद कर ले। रे बौआ, की करबी हे? ओकरो भरि कर बहिन एना कऽ लेलकै से बहिन वाला बात से टेंशन भऽ गेलै। जाइ छी समझबी बुझबी कनिका। ले उठ, तू सब नहि समझबा तऽ के समझतै? बात बुझा बेटा, नहि जा थाना उना आ जाइ छी ओकर खबर लेबी आइ, उहे कि हमही रहबै। ठीक है, आइ दिन के बाद हमरा भाई के देहो में टच केलको तोहर बेटा तऽ बेटा के हम फांसी पर झुलवा देबो, से याद राखि ले। चल ले, चल। केहन भऽ गेलै छौड़ा, बुझाइ हमरा कोनो जन्मल से सुख नहि लिखल है। सब तर से नाक कान कटावे पर दुनू लागल है। आब तर पर तर सब सुनबिए। दूर कथी जाउ काम कर। कतऽ गेली रे बम्बा? ए आए बैठल छै महाराज छै, तोरा को शरम ना रे? की करू हम, मर जा जेना कि राजा सुपाल के बेटा है, त शरम ना लग छौ? उठ ना, कथी कहली से बताता। हम कहाँ कथू कैलियो? ए, तू कथू न कहलिए? गांव के लोग पागल है। इनर जितवा भाई के तू निमन से कपार फोड़ देलिए आ मर जे जइतौ त कोन बाप घर से तीरती कथी? हम जान के ना मारलिए, बात बुझ ना हमर। तू जान के नहीं मारलिए, ओकरा अपने मने कपार फूट गेलै रे, सिखाबे। तो बाते न बुझी छी हमर। उ साला बिसलवा छोरा बार बार ठसकी के नाम लेवे लगले, बुझले? तोरा मालूम है, ठसकी के नाम लेते हमर माथा गर्म हो जाए, तो दोस्त के मारते हम पीत घिस में बियर के बोतल फूट गेली माथा पर। त बहिन कलकू कैला वहां से सौंसे टोला नाम लेतो। हमरा कला कहै छ तोरा न रहियो कहले पहिले, अभी हमरा अभी सिखाबे। त सौंसे टोला से जाए झगड़ा करे, सबके मार काट के बिछा दे। गलती कलकू तोहर बेटी, अब के सजाई हमरा भोगे पड़ी। जै सुख ला बियाह कलकू ने ठस के ओकर सुख पूरा न होय देबे हम, तू देख लिह। हाँ तो ओकरा टेंशन से पूरे गांव वाला के मारले फिकले घुरमी तू। घर में ये करो अन्न नहीं दाना नहीं, केना करब केना खाब केना जिंदगी चलती से तो तोरा फिक्रे नहीं हो, आ ये के बड़ा फिकर हो। गे माय केहन बात बजै छै तू? हम कहै छी गरीब रह चाहे अमीर, इज्जत पर अबै छै तऽ सबके देह में ओतने आगि लगै छै। रे बेटा बात बुझ ना रे, उ दुश्मन घर से निकल गेली चलि गेली, बुझी ना। आय आब नहीं कमेबे खटेबे नहीं मेहनत करबे तो केना घर द्वार चलते? की कथी करियो, ओमे मर जाओ तोरा सबके टेंशन से दुनू माय। मिल के। माय अब तू न कान बुझले, अब चलि गेली ने तऽ हम एके बेर ओहन न छी बुझले, हमहूँ जबू कमाए, हमहूँ कमबौ आ तब देखिए कमा के टोला के लोग के देखा देब। कमेबी ना? जबे न तऽ को तो माय के क्रिया कमेबी? क्रिया खा के कहै छी माय अब जबे कमाए। तले चल चल घर चल, में, तू आज चल। दिन से केकरो से लड़ाई झगड़ा नहीं करिए बुझले। हाँ लू बोलू ना, हम अहाँके बात सुनै छी। किडनैप करैके कि जान से मारैके है कहू ना? ए किडनैप करैके है तऽ लू अहाँके 1 लाख रुपया लागि जायत। 1 लाख बेसी भऽ गेल यो, हमनियो के दूगो छोड़ा सबके खिया पिया के पड़े है ना। नहीं रे काम करवाके तऽ फोन रखू, अते छुट्टी नहीं है, रखू। के फोन करैए सुबह सुबह, दिमाग खराब कर दे हे। फेर के फोन कर देले। हाँ हेलो। के अहाँ मुन्ना भाई बजै छी? हाँ हम मुन्ना भाई बोलै छी, बोलू की काम? काम ई है कि एक कोई के जान से मारे के है, होती काम अहाँ बत्ती? अरे यार हमर कामे ही है, हमरा से नहीं होते, इहो बात पूछ रहल छी। ओ कते ढौआ लेबै अहाँ जे हमर काम भऽ जेतै? ढेउआ तऽ बेसी पड़त अहाँके, लेकिन ई बात बताउ ओ पुरुष है के महिला है? ओ नागिन है, नागिन महिला है। देखू महिला है तो काम हम ना कर सके छे, काहे कि महिला पर हम लोग हाथ नहीं उठा सके छे, हमनी के उसूल है उसूल। यौ मुन्ना भाई अहाँके मुँह मांगे कीमत देब अहाँके, खाली हमर काम तऽ कऽ दिअ अहाँ। अहाँ कते ढौआ लेबै? अहाँ जते मांगबै ने हम ओते दिअ ला तैयार छी। यो अहाँ 10 लाख रुपया देबै ने तब पर भी हम काम नहीं करबै, फोन रखू। देखी फोने काटि देलकै। केहन आदमी सब छै, केहन गुंडा है से नहि जानि, एते ढौआ दै छी तैयो ने हमर काम कऽ देलकै ग। की करू आगे दिमाग नहीं छौ तोरा? तोरा के कहलको चाय बना के लाबे लागी? तोरा हाथ से हम चाय पीबो? आय नौकरानी कहीं का। एना केला बोलै छै दीदी? हम अहाँ लगी कते प्यार से बना के लौलियै, अहाँ झचक झचक से बोलै छियै। तोर तऽ मुँहे हो झरकल तऽ झरे झरे के नहीं बाजू नगिनिया कहीं का। भाग एहि से, जो जो अपन काम कर का, और दोसर काम धंधा करते से नहीं होई छै। आ चाय